दर्द है तखन कसले ई दुखाय है ओ ये दुखाय घर है। अंगना घर तऽ चलिते रहै छी तऽ पैरे हाथ में दर्द होतै। तऽ हम कहाँ कहै छी कि कथी दर्द होइ है। कहलियै हाँ। कि खेत में जलखै लेके गेल छलियै ने। कहाँ गेलियै? खियो बान्हले होतै। अहाँ से हमरा फुर्सत भेटतै तब ने। कि अहाँके कहैत रहै छी कि पहिने बाबू चरचराइत रहै छथिन, तनिको बाके किछो नुक्स मिलेके चाही खाली हुनका। ए। अहाँ जलखै दवा लेतियै तकरा बाद। छोड़ू ने बुढ़वा के, ओनाहिते ओ चंचराइत रहै। एहन कोन दिन ओ नहि बजै है? ओकरा टाइम से खाना दियौ तैयो बजत, नहि दियौ तैयो बजत, आ कतऽ जइयो जन खेत पर सब तैयो बजत। तऽ जन है तऽ जन काम करे ने, छोड़ू ने। अहाँ अपना जलखै काम जे से बान्ह के करू। धऽ देलियै तऽ अहाँ लऽ गेल रहिती। हाँ। खैर छोड़ू, ओते तऽ रमा खटल घर होइते रहै छै। कते अहाँ हमरा मानै छी लेकिन मानब घर वाली अहाँ छी तऽ करबे हम ककरा? जरूर कोनो ने नीक कर्म केने होबै जे अहाँ जकाँ घर वाला हमरा भेल। ए। बाप रे, एते सेवा घर के काज करै छी। अहाँ एते सुंदर छियै ने कि हमरा और सेवा करे के मन करैत रहै है। करैए ने? ए, हरदम मन करे घरे में रही। हमरा तऽ घर के काज से लाइटो नहि अबै छै, घर के काज से फुर्सते नहि भेटै। बिजलियो वाला के गाड़ी दे के मन करे है। काहे ला गाड़ी देब? देखियौ। लाइट काटि दे दे, अहाँ के गर्मी लगे, हमरा खराब लगे। रे, हमरा मशीनरी चीज छै तऽ ओकरो किछु देर बंद करतै तब ने मशीन एहि गर्मी में गरम भऽ जाइ छै ने। गरम बिजली ऑफिस में ताहि दुआरे काटै छै। आ लिअ लिअ। देखियौ। नीक लगे है ना? नीक बुझाइए, हम स्वर्ग में आधा रास्ता पहुंचल छी। हाँ हाँ, किया के दे तेल लगैए आउ लेकिन तो ध्यान। ए। आ हा हा हा। कहीं टूट टूट जाती तो वो खर्चा हमरा बढ़ जायत। हाँ, फूटल ये। हाँ। हाँ हाँ, बाप रे बाप। छोड़ू ना, ओकर चर्चा केला कर छी, काहे खिच खिच, वो हमेशा करते रहे ओनाहिते। कालू रे बौआ। हाँ, की भेल? अरे बाप। कहे ए धरती, ए धरती फाट, हम एहिमे समा जाए। बाप रे। आवा नहीं था, की भेल? आवा सीधा आ। एक बात बताब, कनी खोखियो खेखास कऽ के आबे, जब पूछे जाके हमर बेटा पुतोह रहे घर में, तऽ हल्लो खुल्लो कऽ के आबे ने करी, सीधे आबि जाइ छ, घुरि जाइ छ, पूछे छ। हाँ रे। हाँ। तोरे जकाँ बेशर्म हम रही तखन ना। हैं? कथी बेशर्म? हैं? दिन में कथी खोखी खखारी करते रे? हैं? सीधे घुसि जेतै। ए सार, तऽ तोरा सबके ई समझ करऽ लगलै। गेट किया ने बंद कऽ लै छै? गेट बंद कऽ ले ना। करे, गेट बंद करू चाहे खुला रहै। एहन की करै छली जे गेट बंद? हैं? हाँ, आ करे की छलियै हम जे? नहीं नहीं, तो किछु करै छलिया? हैं? अच्छा, ओ गोर जाते देख लेने होबा। आइ काल्हि के तऽ स्टाइल है, गोर हमरो जाते, हमहूँ जाइत दै छी, आ कहियो तोरो जाइत दै छी, हम नहि जाते छियै। हाँ, तऽ मौगी केला के बाद जे छै ने हाँ। संस्कार जे हीन भऽ जाइ छै, हाँ, तऽ दिमाग के फेर उड़ले रहै छै। कह न कि कहीं के गुस्सा कहीं झाड़े छी। खेत पर नहीं, हाँ हाँ, खेत पर नहीं गेलियै, ओहि दुआरे बजैत होतै। रे तू जिंदगी भर खेत पर नहीं जोतैला हमरा तकले, अखनो हमरा जे छै ने हाँ। एते भगवान अंदर से शक्ति देने छै जे असगरे हम सबटा कऽ लेबै, लेकिन तू जे कऽ रहल छै ना। तऽ किया चमकै देलखिन? कोन काज छै? कथी? ए तू तऽ चुपे रह कनिया, बुझल ना? हमर खुशी एते तऽ देखलो सुन्दर नहि जाइ छै। एते सुन्दर बेटा के मौगिया बना कऽ रखने छ। सुनै छी? जा, एहिमे मौगिया के- बाबू, एहिमे मौगिया अहाँके की मौगिया बात? कऽ देलकै। बताउ। रे तो तू अखन तू नहि बजै छै, बुझली ना? मौगी बजा रहल छौ। मौगी। हाँ। तो हम शादी किया कऽ देला? शादी के प्रेमे भाव करेला ना। अच्छा। घरे में ना सेवा पानी कर छै, कोनो दोसर मौगी के तऽ नहि जाते गेलियै, कोनो दोसरा मौगी के तऽ घर में नहि घुस गेलियै। और ककरो देखलियै मौगी के प्यार जतै? जा तो सब करे है। सब आ करे कोई छै। देखा के करे है कि देखा हो हम अपना घर वाली के गोर जाते छियै, एना कोई कहे है? रे चोरा कऽ करिते तऽ संतोष रहत रह जे लोक नहि देखै छै, बुझलही? सार गेट खोलि देने छै आ मौगी के मालिश कऽ रहल छै। तू आबि गेल अखन तब ने देखल हन कि के देखे हो? हाँ, तऽ हम आबि देखे के मन तऽ सीधे घर में घुसि जेतौ। हम आबि गेलियौ तेँ ने बौआ, आ बाहर के लोक जे देख लेतौ। आ देखिए लेतै तऽ की कोनो दोसर मनसा? हाँ हाँ, किया नहि कहतै? हाँ? कि हमर घर किया? ठीक है तऽ कह, देखिए लेतै की हो, हम अपना घर वाली के जाते छी। देख लेतै। बजने कुलक्षणी कहीं के। फेर कुलक्षणी कहे हमरा घर। नहि कहै छी, घर तऽ मरघटिया बनल रहै। जब से हम एलियै, सठिया गेला रह बुढ़ारी में। कुड़िया मन जरा। रहै, खुदी बड़का बड़का के खाइ, आ जब से हम एलियै तब से घर के स्वर्ग बने। ओकरा देखल के चाहे अहाँ हमर जे प्रेम भाव देख करै छियै ना। कते टांग जते छ, किछु दिन के बाद हमरो कहबा जे बाबूजी कनि टांग जतियौ तऽ। देखियौ तऽ सुनै छी, सुनै छी? हाँ। हाँ? तोरा जाइत देता, लेकिन तोरा से केना जतबे देहो? एना कहतै ना कि हिनको मन हो गेलै, हम तहिना तहिना ई तोरा दबतौ, तू किया दबही रौ? हाँ। हैं? ठीक कहै छ, इहो हमरा कभियो दाबि दे, कभियो हमहूँ दाबि दै छियै। तोरा आबे से पहिले हमरे दबलके हन, तकरा हम ही कहलियन कि ला कनि अहाँके जानि दै छी। रे तू अखन अपना बस में नहीं छ, तोहर दिमाग अपना बस में ए एकदम दिमाग नहीं छौ। ओनाहिते पढ़ि लिख के हम हाँ। सठिया गेलियै तोरा। नहीं, सबटा पढ़लाहा लिखलाहा बेकार छौ। मतलब तू बड़ अपने आप के अथी बुझै छह कि हम ए। बुजुर्ग भेलियो बाप छी ए, समझाबै छी। सुना कनिया, एकरा मौगियाह बना के नहीं रखब। अहाँ मौगियाह बनेने छी? मौगियाह बना के नहीं रखब। आ तोरा लाज नहीं होइ छ? कथी के लाज? हैं? ओकरा हम करै छी। जे जे घर वाला से अपन पैर छुअबै दोसर मनसा से छ, देखबाबै छी। बीमार छ, जा। लकवा मारि देने छ, गेला हैं? बाबा। हैजा उठि गेल छ। हो तू पुराना ख्यालात के छह। हम मानै छियै कि पहिले लोग जे है अपना घरवाली के सेवा पानी नहीं करै छलै, नहीं कोनो लगैया कि तोहर बापो जे छै हिना करैत हेत। हाँ, वएह संस्कार जे छह। मुँह सबर के बाजऽ। तोहर हाँ, माइयो नहीं हिना पहुँचना। करैत हेत। सारा दुआ मुँह अच्छा सुनो ना। ससुर नहीं रहते ना तो मुँह में है। ए कहै छै मुँह मुँह सम्हारि कऽ बात कर। ससुर नहीं रहते ना मुँह में। मुँह सम्हारि। हाय चुप ना। मेरा ओ मेरा कहीं लाइट छूटे लगा गाड़ी और सुनै छ आ अथी करबाबै छ, पुतौह के हाथ से मार खबर निकलत था, लोग के सुनै छोड़ छ। दे। पुतौ छ, पुतौ जकाँ रह। कहूँ ससुर छ तऽ ससुर जकाँ के जानै छ? नहीं तो फिर बाप के नाम पर तू कलंक के छ अपना। हम कलंक छियै? की हम कलंक छियै? सीधे घुस जेबा घर में तऽ की कहत? चार कभी से हल्ला कऽ के आबे। मुँह नहीं खोला। मुँह नहीं खोला कत्तो के आए गुस्सा बता। कत्तो छाड़। हम जाइ छी घर में, एकटा ठोट ठोट पकड़ा बाहर कऽ दे। हाँ, ई कहला कि हमरा भूख लागल तऽ खाना दे। भूख लागल। बीपी हाई करे छ। तू ही पेट भर न, तू दुनू टा पेट भर। खा किया ने? नहीं, तोरा सबके जे भूख छौ पेट भर, हम ही जाइ छियौ। बीपी हरदम हाई केने रहत, देखल नहि जाइ है, बुझलियै? चल छोड़ू, ओहि टेंशन में भरि पेट पे ई लिखाइ। हाल रहत ना तऽ हमरा नहीं ना पहुँचा दे। छोड़ू ना, ऊ तो अपने हल्ला कऽ के चलि जेतै। आ एहन होतै ने तऽ कहबै दूरे पर रह, खाना पीना उहे दूरे पर मिलता तोरा। 2 दिन खाना नहीं देबै, अपने मने दिमाग ठीक हो। चल। चल।